देव दियत हमरा हे डर लागे। कोना तोरा हे लोभ देव दियत हमरा हे डर लागे। पत्थर विषहरे देखत नागिन पूजत हमरा हे डर लागे। कोना तोरा हे डूबे देव दियत हम डर लागे। पत्थर विषहरे देखत नागिन पूजत हमरा हे डर लागे। हेलो। हेलो। हँ। हँ, सुनै छियौ, सुनै छियौ। हँ, कही। गीत सुनैत रहियौ। भए गेलो गीत, आब भए गेलो। गोर लागै छी। गोर लागै छी। खूब भगवती सोहागवती पुत्रवती राखुन दुनू ननद भौजके, खूब आशीर्वाद दै छियौ। हँ, एकरे बुझलहो? हँ। हँ, खूब आशीर्वाद दै छियौ। भए गेलौ पूजा सबटा? हँ, भऽ गेलै। आब कथा कही। हँ, तऽ आब कथा कही। हे, हाथ धोइ छियै। केचुआ केचुआ देलियै। एना पानि देखी। अच्छा, उम्हरे छै। आ कनियोके नहायमे देरी भेलै कि हमरा आइ भोरे भए गेलै। तोरा भए गेलो सबेरे। नहि, हमरो सबके के कहै छै आइ जल्दी ओ सब तैयार रहलै ने, हुनका खोलि दे। कोना छै, निश्चिन्त पूजा हेतै। दहक केचुआ, दहक कनियों हाथसँ कही। पानि लीले रंग केचुआ, लीले रंग डोर, लिली सुतली बोरसी के कोर, जोगे लिली साधना के कोर। जहिया से भेल मन मनारे बिसरि खसली सम्भव धारक ओने गोरा फोड़े डारि भीमा बिसरि राखू नारि। आयल तुलायल पाँचो बहिन सकल शरीर घामि गेली बिनी हे विश्वकर्मा देलनि देव जोतल के देखय गेलनि। शामिल वाली हले पले की बिना गुना कहू विशेखी आंतर आंतर लागल मोती मुक्ता गाछ पात के छोटी। हे बिनेती बिना सैर गह गह पलटाबू नारि जे ई बिनी सुनै सीता तिनको अंदन बारो जीता। कोढ़िया मुन्ने हुए संयुक्ता बंझा नारी पावे पुता कोढ़िया पावे भीम शरीर अंग स्वामी पाप कुमारी। बरखे सकते खसली के नहीं जाने पाँचो बहिन पाँचो देव दुरन करना दाय घुरमेल दाय दान बेर मान बेर सोहाग बेर सुंदर बेर आधा सन जगत गोसन मधा राजा बेटी थी जीवे कुमरक बहिन थी महानर श्री नर मगन बियर पट्टा पर बोरसी बियर नहार पट्टा देख सन के भाग लिलिक सन के सोहाग साधना को होइहन सुनहर सबके होइहन। आवाज दीप दिपहारा जा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुलबंश बढ़ैत पाँचो बहिन विसारा बढ़ैत सोना मोना मामू बढ़ैत बाल बसंतन भैया बढ़ैत गोस्ती राजा बाप बढ़ैत बोसैन माय बढ़ैत जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन के हाथ खपल खपल के भए गेल काठ दही आरो लगा दही। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दिपहारा जा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुलवंश बढ़ैत पाँचो बहिन विसारा बढ़ैत सोना मोना मामू बढ़ैत बाल बसंतन भैया बढ़ैत बौसकी राजा बाप बढ़ैत बौस can my बढ़ैत जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कपल कपल के भए गेल काठ। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दिखा राजा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुलवंश बढ़ैत पाँचो बहिन विसारा बढ़ैत सोना मोना मामू बढ़ैत बाल बसंतन भैया बढ़ैत बौसकी राजा बाप बढ़ैत बौस can my बढ़ैत जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कपल कपल के भए गेल काठ। आस्तिक मुनि आस्तिक मुनि। हम चीर लेब। आब कनिया अथी कह कथा सुनथुन। हँ। मनैन के जहन पाँचो टा बेटी चलि गेलखिन सासुर तऽ मनैन के सोचलै एक दिना तऽ आब तऽ महादेव एते दिन तऽ हुनका मिसर घोरी पिया दैत रहनि तऽ हुनका किछु मोन नहि रहै। आ आब तऽ हुनका सब खियाल आबै छै ने हमर कोनो के पाँचो टा बेटीके के कोन जमाए लए गेल यऽ के महादेव पाँचो टा लए गेलै छियै। मनैन कहलखिन हिमाचल राजाके कि गौरीके बात सुनियौ ने, पाँचो बेटी तऽ चलि गेल लेकिन ककरो पुछारिके भार नहि देलियै, हमरा इन्तजाम कए दिअ जे हम पुछारिके भार लए कऽ जायब बेटी लग। कहलखिन बाजू जे सब अहाँ कहबै से सब हम तुरत इन्तजाम एक दू दिनके अन्दरमे कए देब। कहलखिन 151 टा भार हम अपना बेटीके देबै। ओहिमे जाहिमे की कथ चून टारी माली नून हरदि बुकनी सब चीज देबै जे कैलाश पर जगह नहि रहतै जतबा भार हम पठेबै। कहलखिन ठीक छै। हिमाचल ऋषि सब भार दौड़के इंतजाम केलथि यऽ। पहिने तऽ भरिया ने भार लए जाइत रहै कन्हा पर सीख पटैमे। हँ आब तऽ गाड़ी मोटर पर जाइ छियै तऽ पहिने तऽ इंतजाम करय पड़ै, 2 दिनसँ पहिने भरियोके ताकय पड़ैत रहै। 151 टा भरियाके इंतजाम बजा कऽ लए आनलखिन आ कहलखिन हिमाचल राजा जहिना अपना कपड़ा लत्ता पहिरे लैतियै जे बेटी आ भाय सबके कहलखिन चलू सबगोटा पुछारिके भार लए कऽ पाँचो बहिनके देखेबै कि कोना रहैया। तहिना मनैन कहै छथिन कहू लए हँ बड़ दिदगर छी, हँ एते कठिनसँ बेटी जन्मेलहुँ हम, दर्द बुझलहुँ हम, आ भार लए कऽ जायब अहाँ, से नहि हैत, भार लए कऽ हम अपने जायब, बादमे भार दौड़ फेर इंतजाम करब, अहाँ अपन चारो पाँचो भैयारी जायब बेटी ओहिठाम, एखन हमरा जाय दिअ। आब लाचार कए देलखिन एहि दुआरे तऽ आब बुझले छी जहन ओ लाचार केलखिन तहन ने आ कनिआँके आगूमे सब बिलाड़ि बनि जाइ छै। बेचारा बिलाड़ि बनि गेल, की कहत, कहलकै आब जहन मौगीके एहन जिदे छै तऽ जा। भार लए कऽ मनैन विदा भेलै। जहिना भार लए कऽ विदा भेल जाते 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 पहिने पैदलके रास्ता रहै, तहन कैलाशके आस पासमे गेलै छियै, तहन महादेव की केलखिन कैलाश शिखर पर बैस कऽ देखैत रहै। कहलखिन ओ ई भार लए कऽ माय आबै छै 151 टा, आ जकरा बापके उपाय नहि रहतै तहन तऽ ओकरा बेटीके पुछारिके भार नहि जेतै। हँ एकोटा भार तऽ जेतै, केओ अपना बेटीके पुछारिके एकटा चनीरोमे तऽ देतै, से नहि तऽ आइ हम जेहन सबक सिखा देबनि हुनका मनैनके जे केओ बेटी केओ बेटी भए गेलै, केओ बेटी वाला एहन बेटी वाली एहन काज नहि करत जे पुछारिके भार लए कऽ बेटीके ओहिठाम जायत। महादेव की केलथि 1 मिनट के लिए एहन हवा बहा देलखिन, एहन हवा बहा देलखिन जे कतऽ भार गेलै, कतऽ भरिया गेलै, कतऽ मनैन गेल, कतऽ की कोनो होश हवास नहि मनैन के रहलै। मनैन जे सात नुआ पहिरने रहै, गाँठके नुआ हुनकर खुलि कऽ उड़ि गेलनि हवामे, नंगटे निवस्त्र भए गेलै। इम्हर भरिया सब सबटा घोलटि गेल। फेर महादेव अपन कलय समेट लेलथि, तुरते शान्त भए गेलै हवा बिहाड़ि। सब उठल यऽ हाँ हाँ के भरिया सब कहै छै कि अरे बाप रे बाप, तब एकोटा भार नहि रहलै रे, आब की कहतौ राजा जे भार सबटा की केलक। कहलकै की करी जहन एहने समय आ गेलै। आ 1-2 टा भरिया कहै छै रे भार भार लए मरै छै, पहिने ई सोची ने जे गौरीके माय कतऽ गेलै, मलकिनीके ताकी ने कुम्हर गेलै। इम्हर चिकनके बड़का खबा रहै, ओ हुनका की केलक ओ मनैनके चिकनके खबामे बड़ा जानी जे खसि पड़लै, चिकनके धसना हुनका डाँरे पर खसि पड़लै, हुनका डाँर पर खसि पड़लै, डाँर हुनकर टूटि गेलै। ओहि तरमे नंगटे किकियाइ छै तऽ रे कियो बचा रे, कियो बचा रे। भरिया सब जेना बाजब हुनकर कानम सुलभ दौड़ल हुनका देख हाँइ हाँइ कऽ ऊपरसँ माटि सब हटेलखिन यऽ, मनैन कऽ जल्दी ओरिया पोरिया कऽ ओहि तरसँ निकाललथि। निकालि कऽ ओ भरिया सब अपन गमछा तोलिया जकरा जे रहै मनैन कऽ ओढ़ा देलखिन। कहलखिन की करबै मलकिनी, आब घर घुरि कऽ जेबै आकि आब बेटीके सासुर जेबै। कहलकै रे घर घुरि कऽ कोन मुँहसँ जायब, से कह ओतबा भारके इंतजाम हमरा कए देलक रहए गौरीके बाप, आ एकोटा नहि रहल। से नहि तऽ हमरा बेटीके जो चुपचाप बजा कऽ आनि दे, राति भरि रहब भोरे भागि कऽ चलि आयब, कहुना कऽ दबाइ दारू करब गऽ। की गेलै बरिया सब दूटा गेलै तऽ ओ टारी मालीके भार एकटा बचि गेलै तेल नून सब बला, आ एकटा भार कथ चून केक आ जर्दाके बचि गेलै। 2टा चंगेरामे बचि गेलै। ओ भरिया आब की करतौ, कतऽ ने ने जैतै, उठेने गेल गौरीके देहर पर के राखि देलकै। गौरी कहलकै रे ई की कोन भार छियौ रे। कहलकै पहिने से नहि पूछू गौरी कोन भार छियै, पहिने 151 भार लए कऽ आबैत रहौं सब भरिया, रास्तामे एहन झाँट बिहाड़ि भेल जे कतऽ भार गेल कतऽ की भेल। अहाँके माय चिकनके खबामे खसि पड़ल, आ चिकनके धसना खसल, डाँर हुनकर टूटि गेलनि यऽ, निवस्त्र भए गेलै यऽ ओ। हँ जल्दी से एकटा साड़ी ताड़ी लए कऽ सब बहिन चलियौ जे हुनका उठा कऽ अनबनि, आब घर उठा कऽ हुनका कोना लए जायब, लोक ओहिठाम हँसत। गौरी चारो पाँचो बहिनके दिमाग खराब भए गेलै सुनि कऽ, दौड़लै पाँचो बहिन। जहिना आबै छथिन ओ चिकनके थमा लग खाइत लग तऽ देखलखिन माय हुनकर बेहोश भेल ओहिठाम। अहेँके सबगोटा साड़ी ताड़ी पहिरा देलखिन यऽ। पाँचो बहिन पकड़ि धकड़ि कऽ कहुना कहुना कए कऽ घर अनलथि। घर आनि कऽ कहलखिन जल्दी से केओ गरम पानि केलथि, केओ आयोडेक्स लेलथि, केओ किछु लेलथि, हुनका सतारलकनि पिछारलकनि, मनानि कऽ गरम पानिसँ सेक साक केलकनि। कहलखिन कि आब की करबै, आब मायके जे ओरिया कऽ राखू, नहि तऽ महादेवा तऽ आबैत हैत घुमि फिर कऽ, जे कहत आब विश्वास करतौ अपन सभक बात जे 151 टा भार आबै एते भेजलकै यऽ, बात तऽ हँसतौ ई सबके परचा तो देखियौ ओकरा पाँचो बहिनके माय की पठेलकै यऽ। से नहि तऽ की कर, आब आबैके बेर भए गेलै महादेवके, हम जल्दीसँ मायके बड़का ढाकी छौ एहिसँ झाँपि दही, चल सबटा बाहरमे, नहि तऽ बड़का अथी करतौ देखतौ। तऽ हाँइ हाँइ कऽ की केलै तऽ भाँग ताँगके झाँट ताँट झटी तटी रहै भार पर धए देलखिन, झाँपि देलखिन आ हुनका झाँपि देलखिन। कहलकै मायके तू एहि पर रह, हुनका पी महादेवके जल्दी खुआ पिया कऽ विदा कए देबै, ओकर बाद तोहर सेवा करबौ। बेचारी की करत, सुति रहल ओहि ढाकी तरमे। महादेव सोचलथि आब तऽ रास्ताके खेला भए गेलै, आब देखियै गौरी पाँचो बहिन की करैया, तर ऊपर की होइया नहि होइया देखै लए जाय। जहिना देखै लए जाइ छथिन अङ्गना आबै छथिन तऽ पहिने नजर पड़लै हुनका भाँगसँ की झाँपल छियै, ओ भाँगके गाछ सबके उमहर उघारि कहलखिन गौरी बाप रे गौरी निकललै जल्दीसँ जे कहुना विदा करी खुआ कऽ, ई की छी? कहलकै कि की रहतै, अहाँके तऽ कहब तऽ अहाँ तऽ विश्वास नहि करब, हमर माय 151 टा भार हमर माय बाप विदा केलकै भरियाके, सबटा रास्तामे उड़ि गेलै झाँट बिहाड़ि, एहिठाम झाँटे बिहाड़ि नहि एलै, ओ रास्तामे कोन झाँट बिहाड़ि अनहोनी आबि गेलै, सबटा ओ उड़िया गेलै। भरिया सब घुरि कऽ एकटा हेबा राखि देलकै, चलि कहलकै चुप रहू, कथी लए फूसि बाजै छी, मायके आयल उपाय रहए जे उपाय रहए, फूसि फटकके नून तेल दए देलक, झाँपि कऽ राखू, केओ देखत पड़ोसिन तऽ उलहनो देत, जकरा लोकके अनेक रङ्गके मिष्ठानके भार आबै छै, एकरा इएह थारी माली आ कथ चून एलैए। बेटा कहलक गौरी अच्छा नहि विश्वास करब तऽ जाउ, नहि तऽ नहिए नहि आयल तऽ हम अहाँसँ बहस करब, अहाँ खाउ जाउ। आ कहै छथिन बड़ा सन्नाटा देखै छी, आ ओ चारो बहिन कतऽ यऽ? घर दिस जाय लागलनि, गौरी घुरबे लागलखिन, हुनका नजर पड़लनि छिट्टा झाँपल छै भोरे घरेके मुँह पर, कनिटाके तऽ हुनका खोपड़ि जकाँ घरे रहनि। कहै छथिन गौरी ओहि छिट्टा तरमे की झाँपि कऽ राखने छियै? कहलखिन यौ अहाँ ओतेक हमरा परेशान किया करै छी, छिट्टा तरमे की झाँपल यऽ से नहि बुझलियै? हे पड़ोसिनके बकरी रोज आबैया सबटा भाँगके खा लैया, ओहि दुआरे आइ कहलियै आइ एकरा बकरीके हम झाँपिए कऽ भरि दिन राखबै, देबे नहि करबै, बुझतै की भने औनेतै। कहलकै राम राम ई तऽ बहुत खराब काज अहाँ पाँचो बहिन केलहुँ यऽ, अगर अहाँके बकरी खेलक भाँगे ताँगे ओकर खा लेलक, ओकरा अहाँ डोरीमे बान्हि दैतियै कि ढाकी तरके झाँपि देलियै जे औना पौना कऽ मरि जेतै ओ? कहलकै हँ झाँपबे करबै, नहि बान्हबै डोरी लए कऽ। कते बकरी छी कि बकरीके बच्चा छी से कहू ने, औना जेतै, बच्चा हेतै तऽ औना जेतै, उघारू। कहलखिन कि सुनू ओते बात नहि बाजू, बच्चा नहि छियै, पैघगर बकरी छै तेँ बड़का ढाकीसँ झाँपि देलियै। कहलखिन ओ तऽ कहै छथिन महादेव 3 बेर जे अथी लीह बकरी लीह घास खो पछुआर जो, लीह बकरी लीह घास खो पछुआर जो। जहिना 3 बेर कहलखिन लीह बकरी लीह घास खो पछुआर जो, तहिना ओ मनैन की केलै तऽ बकरी बनि कऽ डाँर तऽ टूटले रहै, फुरदनी छिट्टा तरसँ ढाकी तरसँ निकलि गेलै। घोघ मोड़त पहिने लोक जमायसँ नहि बाजैत रहै, घोघ तानैत रहै, घोघ मोड़त तानि कऽ हाइँ कऽ झटकल झटकल कुदकैत कुदैत टाँग टूटल रहनि, डाँर टूटल रहनि, घरक पाछू जाकऽ आब दूबि नोचि नोचि कऽ खाय लागलै। तऽ आब बुझ जँ ककरो माय जे दूबि नोचि नोचि कऽ बकरी बनि कऽ खाय लागतै तऽ ओकरा बेटीके जेहन चिन्ता लागै। आब ई पाँचो बहिन छाती मुक्का मारै छै जे यौ महादेव यौ महादेव एहन अनर्थ कोनो केलियै अहाँ, यौ महादेव बकरी नहि छियै, यौ महादेव बकरी नहि छियै, तहन की रहै? कहलकै नहि बुझलियै, ई तऽ हमर माय छियै, हम गोर लागै छी महादेव, हमरा मायके जल्दीसँ अहाँ बकरी से हमर माय बनाबू यौ महादेव, हमरा मायके माय बनाबू यौ महादेव। महादेव कहलकै अहाँ सब किया एते झूठ बाजै छी? लगले कहलियै बकरी छियै तऽ बकरी, ओहि तरसँ हम बकरीके नाम लेलियै, बकरी भए गेलै, ओहि तरसँ निकललै छी। आब कहै छियै हमर माय छी, कहै छथिन माय माय छथि तऽ घर आबौथ, माय छथि तऽ घर आबौथ, से ने कहलखिन माय छथि तऽ घर आबौथ। तहिना हुनकर माय बनि कऽ जहिना माय हुनकर पहिने रहनि, नंगरा तंगरा रहनि, डाँर सब टूटत रहनि, तहिना निकललै तऽ ओहि तरसँ लाजसँ बेचारी तऽ कटौत भए गेलै। निकलखिन घर, कहलखिन माय लऽ गेलखिन, की भए गेलनि? कहलकै की कहबनि ओझा की भए गेल, आब तऽ ई नहि विश्वास करथिन तऽ नहि करत। 151 टा भारक हम इंतजाम केलहुँ। आ से जहिना ओहि फल्लाँ चिल्लाँ ओ बाध लग हिनका गाँवके सामने एलहुँ, एहन हवा उठल। हेलो, सुनै छी? हँ हँ, कही ने। जहिना हिनका घर गाँवके सामने एलहुँ, सब भार दौड़ उड़ि गेल यऽ, कतहु किछु नहि रहल, निवस्त्र भए गेलहुँ। चिकनके थमा खसि पड़ल, पीठ पर धसलहुँ, मरै छी, डाँर टूटि गेल यऽ हमर। कहलखिन देखथुन माय, ई तऽ बड़ अनर्थ वला काज केलथि। अरे पुछारिके भार लए कऽ भाय आबै छै, नहि तऽ बाप आबै छै, पित्ती आबै छै। कतहु सुनलखिन यऽ जे बेटीके माय पुछारिके भार लए कऽ आबै छै? आ ई कहै छथिन 151 टा भार रहए। अच्छा, जब गरीब लोकक बेटीके जे पुछारिके भार हेतै तब एकोटा भार नहि जेतै। जे माय पुछारिके भार लए कऽ बेटीके ओहिठाम एतै, ओ माय हिनके जकाँ बकरी भए जेतै। बुझलखिन ई बड़ अनर्थ वला काज केलथि, तेँ हिनका एना भगवानके हिनका साथ केलकनि। तऽ हँ ओझा, हमरा तऽ भगवाने ई काज केलक कि हमरा आब कहुना कऽ दया आबो। तऽ कहलखिन ए कहऽ, एते डाँर टूटल छनि हिनका, कष्ट छनि देहमे, 2-4 दिना रहौ तहन दए आबनि। कहलखिन नहि नहि, हम चलि जायब, हमरा दए आबियै। तऽ राति बीच रहौ तऽ भोरे हम हिनका दवाइ दारू कए देबनि तखन ने दए आबनि। ई कहि कऽ ता गौरी सब कहलखिन यौ महादेव, एते बात नहि करियौ, हमरा मायके जल्दीसँ दवाइ सुइया सब आनि दिअ जे हमरा मायके मोन ठीक हैत। महादेव कहलखिन किया तऽ दवाइ सुइया की देबै मायके, जे लिअ कनिटा भस्म लगा दियौ सौंसे देह अपना मायके, अहाँके माय जल्दी ठीक भए जेतै। हुनका कोनो टूटलै तऽ महादेव अपन कले लगेलखिन रहए। तुरते एक रत्ती ओ भस्म हुनका देहमे लगेलकै डाँरमे, तुरत हुनका कतऽ दर्द गेलनि, कतऽ की गेलनि, ओ ठीक भए गेलखिन। भरि राति कहुना रहलथि मनैन। भोर होइत कहलखिन बेटी सबके कि बाबू हमरा जल्दी पहुँचा दे, तोहर बाप चिन्तामे हेतै जे एते भार पठेले, भरिया सब घुरि घुरि कऽ डरसँ केओ गेलो नहि हेतै अङ्गना, हमरा विदा कर। की केलखिन तहन कहलखिन महादेव आब हमरा मायके दए आबू गऽ। महादेव हुनका कहलखिन सामानके साथ साउसके नेने गेलखिन, पहुँचा देलखिन ओहिठाम, अपना चलि एलथि। मोहर पुछलखिन हुनका घरवला से की केहन यात्रा रहल, बढ़िआँसँ भेल मान सम्मान, केओ दुसलक तऽ नहि भारके? कहलकै धू चुप रहू, की भारके दुसत आ करत, जेहन आइ काल्हि घटना हमरा साथमे भेल जे ककरो साथमे नहि होइए। की भेल, की भेल? सब भार ओहि जगह पर कनिए दूर रहै गौरीके सासुर, ओहि जगह पर जाइत जाइत सबटा भार दौड़ उड़ि गेल, एको भार नहि रहल। खाली चून कथक एकटा चंगेरा रहल, अटारी मालिक एकटा चंगेरा रहल, आ सबटा ओरिया गेल। खसि पड़लहुँ चिकनके अथीमे खादिमे, देह पर हुनकर चिकनके धसना खसि पड़ल, डाँर टूटि गेल, डाँर टूटि गेल। अरे की नहि भेल ओतऽ, जहन जमाए जे हमरा विभूत तिभूत पढ़ा कऽ आनि देलथि जे हमरा लगेलक गौरी, तऽ हमरा यऽ एलहुँ यऽ बुलि कऽ। कहलखिन अहाँके तऽ हम पहिने ने कहलहुँ रहए जे सुनलियै यऽ कतहु जे बेटीके माय पुछारिके भार लए कऽ जाइ छै, एते लोकक बेटीके जे भेलै बियाह ककरो देखलियै रहए? तऽ अहाँ जखने हमर बात ई काटि कऽ ई सब काज केलहुँ तखने एहन भयंकर परिणाम अहाँके भेटल। आब खिरिया खाय कहलखिन नहि, आब तऽ हम लोको सबके सबके कहबै केओ एहन काज दुनिआँमे नहि करियै जे बेटीके ओहिठाम पुछारिके भार लए कऽ जइयै। एतबा कहि कऽ गौरी कहलखिन जे हे महादेव, हे महादेव, आब एहन अहाँ ककरो नहि करबै, जे फुरैए से हमरे संगमे अहाँ करै, हमरे साथमे कए दै छियै। कहलखिन अहीं जहन सबटा बात करबै, अहाँ ओहिठाम हैत तहन ने नरलोकमे वएह बात हेतै, अहाँ जे नहि करबै से दुनिआँमे नहि हेतै। ई कहि कऽ गौरी कहलखिन जे ई कथा मधुश्रावणीके सुनत सुनायत तकरा तऽ मनोरथ पूरा जे करबै से करबे करबै, सोहागवती पुत्रवतीके वरदान देबै। खास कए कऽ साधना जे एते जतनसँ एते देहमे साधना लए कऽ हमर व्रत करै छथि, हमर पूजा करै छथि, हुनका हम एहन वरदान दै छियै जे सदा सोहागवती पुत्रवती रहती, नैहरा सासु धन्य धानसँ भरि देलकै। तहन एकटा आर सुनहक। कही। कहल सुनै छह? हँ, खेली ने तू खाना खेला ने? हँ, कहै छियौ सुनह। कही। गौरी कहलखिन कि महादेवके, गौरी जे देखथिन ने पहिने जे होइत रहै दुनिआँमे, जहन सृष्टि पहिने रचना भेलै रहए तऽ पुरखेके बच्चा होइत रहै आ पुरखे महीना होइत रहै। गौरी जे देखथिन ने सब पुरुषके ढेका पहिरने, ओहिमे एतबा एतबा ललका ललका चिन्ह लागल, गौरी कहलखिन महादेवके, महादेव एकटा बात अहाँके पूछी? तऽ कहलखिन पूछू। तऽ कहलहुँ कि सब पुरुषके जे देखै छियै से सौंसे लाले लाले लागल रहै छै आ ओ 4 दिन पर ओ साफ सुथरा होइ छै, से की छियै? कहलकै ये अहाँ एते दिन हमरा संगे रहलहुँ इहो ने बुझलियै? ओ 1 महीना पर पुरुष महीना होइ छै, 4 दिन भए जाइ छै माथ ताथ धोइ छै तऽ ओ अपना घरवला लग जाइ छै तऽ ओकरा केना बच्चा रहै छै, 9 महीना पेटमे बच्चा जहन रहै छै तऽ बच्चा जनमै छै। एहिसँ की होइ छै, दुनिआँके सृष्टि आगाँ बढ़ै छै परिवार। तऽ कहलखिन से किया पुरुषेके किया होइ छै? पुरुषके तऽ ढेका ढुकी पहिरने रहै छै तऽ बुझियो ने पड़ै छै, अगर जनाना हेतै तऽ कते सुन्दर लागतै, देखियौ तऽ हमरा सबक साड़ीमे लाले लालके चिन्ह रहतै तऽ कते सुन्दर लागतै। महादेव कहलखिन अच्छा हिनका इहो सेहनता आइ हम पुराइए दै छी। महादेव पूजा करै लए बैसल रहै तऽ गौरी जे ओहिमे घुरि कऽ उम्हर गेलथि, पाछाँमे हुनका की केलकनि, ललका रक्त चन्दन जे छीट देलकै। कहलखिन जा आइ दिनसँ स्त्रीएके बच्चा हेतै, स्त्रीए महीना हेतै, स्त्रीएसँ सब चीज हेतै। बड़ बढ़िआँ गौरीके कहलखिन गौरी आब इएह बुझि लियौ, आब सगरे स्त्रीए महीना हेतै आ स्त्रीएके पेटमे बच्चा रहतै। गौरी कहलखिन ठीक। तऽ ओहि दिनसँ ई सबके हुअ लागलै नरलोकमे। एक दिना गौरी बैसल रहथि, महादेवके देखथिन ने पूजा करथिन, बड़का दुर्गा पोथी रहै ओकरा महादेव आओर कए कऽ राखि देथिन। कहलखिन एक दिना स्वामी एकटा बात बहुत दिनसँ अहाँके पूछै लए हम छटपटाइ छी, तऽ पूछू ने। तऽ कहलहुँ ई जे अहाँ पोथी पढ़ै छियै दुर्गाके, से एहिमे की लिखल रहै छै एकरा अहाँ आओरके छुपा कऽ राखै छियै? कहलखिन देखियौ ई पोथी जनाना नहि पढ़ै छै, जो हिन्दीमे संस्कृत ओ रहै छै ओ एकटा दुर्गाके पोथी औरतके पढ़ैके वास्ते अलग होइ छै आ ई पोथी एकटा अलग रहै छै, एहिमे बहुत महामंत्र लिखल छै, ई नहि अहाँ पढ़ब, एकरा सब चीज पढ़ब लेकिन एकरा अहाँ नहि पढ़ब। गौरी आ मौगीके तऽ एकटा बात सुनि लै छै तऽ खुटखुटी लागि जाइ छै। गौरी जहन महादेवके खुआ पिया कऽ विदा करै कहलखिन देखियै की एहिमे रहै छै। नहा सोना कऽ गौरी ओ पुस्तक निकाललै तऽ पुस्तक निकालि कऽ ओकरा पढ़ै लए बैसलै। महादेव दरवाजा पर अगर जहन अथी छेबे करथिन अन्तर्जामी, ओ जहिना ओ डाइनके मंत्र होइ छै ओहि मंत्र लग जहिना ओ एलखिन ये पढ़य लागलखिन ये, 5 टा अक्षर पर जहन पढ़य लए हाथ देलखिन, पढ़ै शुरू केलखिन, वहीं तखने महादेव आबि गेलै तऽ गौरीके छटाक सने 2.5 अक्षर हाथ पर मिटा देलखिन आ 2.5 अक्षर छोड़ि देलखिन। गौरी एहन अन्याय अहाँ कोनो आइ तऽ बड़का अन्याय अहाँ केलहुँ, आइ तऽ अहाँ ई पढ़ि लेलियै, अहाँ तऽ 5 अक्षर पढ़ि लेलियै, ओ तऽ हम ओकरा मिटा देलहुँ। ई 2.5 अक्षरके मंत्र जे अहाँ पढ़लियै यऽ, आब तऽ ई सब ने लोक जते मनुष्यके हम जन्म देलियै ओ डाइन सीख लेतै तऽ नहि ओ अपना सएके बुझतै नहि बेटाके बुझतै, सबके ओकरा ललका कुँवर दलवा झलकतै, सबके खा जेतै। ई तऽ अहाँ अन्याय कए देलियै। कहलकै यौ महादेव हमरा तऽ लागल रहै ई बात जे की छियै जे अहाँ पढ़ै लए नहि कहलहुँ, तऽ आब की हैत? गौरी जहिना महादेव दिस ताकैया, कहै छै यौ महादेव अहाँके तऽ कोर कलेजा हमरा झलकैया यौ, मोन होइया हम अहीँके खा जाउ। कहलकै बाप रे बाप ई तऽ अहाँ अनर्थ केलहुँ यऽ, आब कहू। तऽ कहलखिन गौरी आब कहू आब की हेतै? कहलखिन देखियौ हम मार सम्हार एहिमे 2 चीज पढ़ि लेलियै यऽ, जे केओ डाइन सीखत अगर ओकरा मार सम्हार रहतै तऽ मारे जे चाहथिन लेकिन सम्हारसँ सम्हारियो लेथिन, लेकिन ई डाइन जे सिखलक यऽ इएह मंत्र जे सीख लेतै आब पुरुष ओ भए जेतै ओझा, ओ ओझाके हेतै, ओ की करतै सबके भलाइ करतै। जहन ककरो डाइन आब ई कए लेतै कए देतै, आब ओकरा आब ग्रहमे प्राण कए देतै, ओकरा एहन रोग दए देतै जे ओकरा ओछैन पर नहि उठत, तहन इएह जे ई मंत्र जे पुरुष पढ़तै ओ भए जेतै ओझा, भारी ओझा गुनी भए जेतै। ओ ओझा गुनी आबि कऽ ओकरा झाड़तै फूकतै, देवी देवताके लग पूजा करतै, देवी देवताके मना कऽ एतै झाड़ फूक हेतै तऽ ओ नीक भए जेतै। आ नहि जे मारे टा करथिन सम्हार नहि ओकरा ऊपर देथिन तहन तऽ ओहि आदमीके ओ लैए टा लेतै, ओ तऽ मरिए टा जायत। ई तऽ अटल सत्य हेतै पृथ्वी पर। ई कहि कऽ महादेव गौरी चुप भए गेलै। कहलखिन हे महादेव ई की सब होइ छै? कहलकै की सब होइ छै, सब चीज तऽ अहीं करै छियै, अहाँ जबरदस्ती करै छियै तऽ अहाँके साथमे ई होइए, हम की करी? तहन गौरी एक दिना कहलखिन कि जे यौ महादेव एकटा बात कही? हँ तऽ कहू। सबके देखै छियै एक जेर बच्चा रहै छै, कुजरनी सब आबै छै, दोकाने सब जाइ छै, सबटा धियापुताके लए तऽ हे चोरा लेलक, ओ चोरा लेलक, ओ चोरा लेलक। आ कुजरनी आबै छै भट्टा मुरैके खकेटा चोरबै छै तऽ 10-5 टा बच्चा छै, 5 टा ओकरा घर। हमरो बड़ सेहनता होइए एहिना बच्चा एक जे रहितै, हँ, हमहूँ एहिना कतहु दोकान दौरी लए जैतहुँ, ओकरा नहाय लए लए जैतहुँ, ओकरा गुजरनी लग हमरा बच्चा सब सब चीज उठा कऽ आनि दैतै। कहलकै बाप रे, इहो सेहनता अहाँके हुए लागल? अच्छा ठीक छै, अहाँके इहो सेहनता पूरा भए जायत। ई कहलखिन कि महादेव अपना कलासँ 10टा 20टा बच्चाके आवाहन अङ्गनामे जाउ। कहलखिन गौरी गौरी सबटा हैया अहाँके संतान आयत, जाउ आब संतान सङ्गे कतऽ जायब? तऽ कहलखिन कि संतान सङ्गे पहिने गे चल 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 दोकान चल जाइ छियौ हम दोकान, हमरा बड़ केना सब जाइत रहै लोकक बच्चा सब धिया पुता सब सङ्ग लाग, हमरा तऽ एकोटा धिया पुता नहि यऽ जे सङ्ग लागल जायब। हुनका सङ्गमे दोकान गेलै, दोकान जहिना गेलखिन हे फलाँ सौदा हमरा दे, ता तऽ खरहु सब एकटा रहितै तहन ने। हे नून, केओ नून उठा लै, केओ तेल उठा लै, केओ शक्कर उठा लै, केओ चीनी उठा लै, केओ दोकानमे किछु बनिआँ तऽ बताह भए गेलै बेचारा। ई गौरी खन ओकरा धोपै, खन ओकरा रे रे भाग भाग ओकरा धोपै, ओकरा गौरी बताह भए गेलै। कहलखिन अरे बाप रे, महादेव पाछाँ लागल। कहलखिन एते देर किया? महादेव महादेव गोर लागै छियौ महादेव, यौ ई तऽ हमरा पागल बताह बना देतियौ, सबटा लुटए लागल। अहाँके एकरे बड़ सेहनता रहए, लोक नीकक सेहनता करैया, अहाँ चोर चपाटिके सेहनता केलहुँ यऽ। जा आइ आब आइ दिनसँ जते बच्चा छै से तोरा बटगरा तराजू ई सब बनिआँके सारा सब तौले वला सामान भए जाइए। कहलखिन अच्छा रहए दियौ, आब एक गोरा आरो जे नहाय लए जाय दियौ, पीठ सब मीर देत बच्चा सब, हमरा बच्चा सङ्गे हम जायब नहाय लए सरोवरमे। गौरी गेलै नहाय लए, जहिना जहिना नहाय छै कहलकै गे बाबू आ कनिटा पीठ मीर दे। सब लटकि गेलियै गौरीके, केओ हाथ केओ पैर केओ पीठ, धकलैत धकलैत गौरीके एतेक पानिमे दए देलखिन। गौरी डूबय लागलै। कहलकै यौ महादेव दौड़ियौ महादेव, झाँपियै बाल बच्चाके, हम एते बाल बच्चा की करब लए कऽ, आब हम डूबलहुँ। महादेव तऽ तुरते ओहि जगह पर प्रगटे भए जाथिन। कहलखिन गौरी मोन भरल नहि तऽ हम गोर लागै छी महादेव, एकरा जल्दीसँ हटो महादेव, हटाबू हटाबू, हम नहि एहन बच्चाके सेहनता करी। कहलखिन अच्छा आब भए गेलै, मोन भरि गेल। तऽ महादेव बड़ बहुत एक दूटा लोकके बच्चा रहतै शान्ति दिमाग रहतै, एते एते बच्चा लोक पागले भए जाय, अरे 2टा से 4टा बहुत भए गेलै। कहलखिन जा ई सब जतेक छै एहि धारमे केओ भाकन भए जाइए, केओ लीद भए जाइए, केतली भए जाइए, डोका भए जाइए, समार भए जाइए, ई बनि जाइए। ओ ओतऽ गेलखिन। गौरी बैसल रहै तऽ फेर सब बिसरि जाइत रहै। कहलखिन कि एक महादेवके महादेव सब चीज तऽ भए गेलै, एक बेर इहो कए कऽ देखतै कुजरनी वाला, जे कुजरनी अबितै सब्जी साग नहि घरमे रहैए ढेरी भए जैतै हमरा। कहलखिन अच्छा तऽ सेहो भए जायत, सब बच्चाके हम फेर बजा दै छी। सब बच्चाके महादेव एक बेर ताकलखिन, एक जेर बच्चा भए गेल मन। आ ओ कुजरनी आयल ये बच्चा लेब ये मुरइ लेब, हे हे जो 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 बजा निकल, सोरैयो बच्चा गेलै, हे हे बजे आउ हमरा एहिठाम, हमर माय भट्टा मुरइ लेत, आबू जल्दी आबू। भट्टा मुरइ वाली एलथि ये बैसलथि ये, जहिना जहिना भट्टा मुरइ गौरी गेलै किछो बेच अनलक लेब, तहिना हाथे हाथे सब बच्चा जे आब ओ उठाबय लागलै, चोराबय लागलै, केओ एहि काँख तर केओ ओहि टाँग तर। ओ कहैए एहन चोरनी धियापुता अहीँ जन्मेलहुँ यऽ, ये गौरी जल्दी सम्हारू यऽ, एक सए बच्चा अहाँ जन्मा लेलहुँ यऽ, ई तऽ हमर सबटा लुटिए लेत, हटाबू सब सबटाके जल्दीसँ। गौरी सबटाके कहै छै ओकरा जब सम्हारथिन हटाथिन तऽ ओ लटकि जाय, ओकरा सम्हारथिन तऽ ओ लटकि जाय। गौरीके बेकल बेकल मोन भए गेलै। गौरी कहै छथिन महादेव हम गोर लागै छी महादेव, हटाबू ई सबके। कहलखिन अहाँके बड़ सेहनता रहै तऽ सेहनता पुराबू ने, अहाँ किया बेकल भए जाइ छी तुरतेमे? नहि महादेव एते सोरै बच्चा पृथ्वी पर ककरो नहि देबै, जो एना बाल बच्चा हेतै तऽ कहू जे ककरो चोरेतै तऽ ओकरा झोटा रहतै? आ ई कुजरनी तऽ हमरा छोड़ि देलक तेँ, नहि तऽ ई हमरा झोटा रहए दैतै। ई कहि कऽ सबटा कुजरनीके देखलखिन, जा ई कुजरनीके सबटा तू कपड़ा रहै छै ओछायल रहै छै, कपड़ा लत्ता भए जाय कपड़ा सब नहि दए दै छै, झाँपि दै छै, जा तू कुजरनीके ई छिट्टा आ कपड़ा लत्ता भए जइहऽ। इहो सेहनता गौरीके जहन पूरा भए गेलनि, महादेव सोचलखिन सब चीज तऽ केलियै, आब एकटा कला तऽ गौरीके नहि केलियै यऽ। महादेव की केलथि, 9टा बर्तनमे जल भरि भरि राखि देलखिन। कहलखिन एहिमे बच्चाके आवाहन करबै, अपना मोनमे सोचलथि, झाँपि देलखिन ललका ललका टुकड़ासँ। गौरी कहलखिन महादेव की करै छियै अहाँ, किया करै झाँपल? कहलखिन सुनियौ, ई जे हम झाँपलहुँ यऽ एकरा अहाँ नहि छुबै, एकरा उघारबै नहि, 9 दिन जहन भए जायत तहन 9म दिन एकरा उघारबै। अपना सब लए कऽ 9 दिन भेलै आ पृथ्वीके लिए ई 9 महीना भेलै, एकरा नहि उघारब। मौगी जाय तऽ ओकरा तऽ खोद बीद लागि गेलै। कहलकै ना ई महादेव की झाँपलक यऽ, देखनाइ तऽ हमरा जरूरी यऽ। ओ जहिना जहिना पहिला वला के उठेलकै तऽ देखलखिन कि जे ओहि बर्तनमे खून थल थल भेबे केलैया। दोसर गेलखिन तऽ ओहिमे ओहिसँ कनिटा कड़गर खून भेलै। तेसरमे देखलखिन जे थलथली भए गेलैया, ढेप भए गेलैया खूनके। चारिममे जे देखलखिन तऽ ओहिमे बच्चाके सिर खार भए गेलैया। पाँचममे जे उघारलखिन यऽ तऽ देखलखिन यऽ जे कनिये टाके जतबा कनिया पुतराके माथा होइ छै ओहने माथा, ओहिना हाथ, ओहिना पैर, बेटी छियै कि बेटा छियै तकर चिन्ह भए गेलै। छठममे जे उघारखिन तऽ देखलखिन ओहूसँ पैघ बच्चा फरछायल बेटा या बेटी जे छियै से देखलखिन। सातममे जे उघारलखिन देखलखिन बड़ बढ़िआँ पातरे कमजोर बच्चा ओहिमे छै। आठममे जे उघारलखिन तऽ ओ देखलखिन यऽ ओहिसँ कनिटा सातमसँ कनिटा ई बच्चा कड़कड़ भेलैया। नवमके जे उघारलखिन तऽ देखै छथिन जे एकदम हृष्ट पुष्ट बच्चा ओहिमे। ता महादेव उम्हरसँ एलखिन, कहलखिन गौरी अहाँ तऽ अनर्थ कए देलियै, आब तऽ पृथ्वी पर जे रहतै जनानाके पेटमे बच्चा, तऽ ककरो पेटमे जे बच्चा रहतै ओ जे लापरवाहसँ बुलतै लड़तै कतहु एहन चलि जेतै बाड़ी झाड़ी साँझ पहिले साँझके रातिके, तऽ ओकर बच्चा ई 3 महीना 1 महीनाके रहतै तैयो खराब भए जेतै, 2 महीनाके हेतै तैयो खराब भए जेतै, 3 महीनाके रहतै ओ भी खराब भए जेतै, 4 महीनाके खराब भए जेतै, 5वो महीनाके खराब भए जेतै, 6ठम महीनाके भी खराब भए जेतै, जी नहि सकैया। 7 महीनाके जे बच्चा खराब हेतै तऽ ओ 7 महीना बच्चाके जीवैके चांस रहै छै, भए सकैया ओ बच्चा बचि सकैया। 8म महीनाके बच्चा जँ 1-2 दिना नओके छाँह लए लेलकै तहन तऽ 8 महीनाके बच्चा ओ जीव सकैया। नहि जे पूरा पूरी 8म महीनाके बच्चा रहतै तऽ ओ बच्चा जी नहि सकैया, 8 दिनमे 8 बरखमे ओ बच्चा मरिए टा जेतै। 9 महीनाके बच्चा जे जन्मतै तऽ ओकरा मायके जेहन कर्म ओ केने हेती ओहन सराहना हुनका ओ बच्चा हेतनि। जे जीते जीबै बिचैके औरदा हेतै तऽ जीबे बचबे करतनि, तऽ ओ बच्चा खराब नहि भए सकैया। ई कहि कऽ कहलखिन जाउ गौरी आब तऽ अहाँ इहो कए देलियै, आब तऽ नरलोकमे इहो बात हेतै। ई कहि कऽ गौरी महारानी तऽ कहलखिन आब सबसे एहन अहाँके तऽ पुरिये गेल। गौरी कहलखिन हे त्रिलोकीनाथ अहाँ तऽ सब जानै छी, सब चीज हमरेसँ कराबै छी, हम गोर लागै छी, हमरा से एना सब चीज नहि कराबू। गौरी महादेव मोनमे कहलको काल्हिए तऽ फेर अहाँ सब सवाल हमरासँ पूछब, अहाँ की नहि करायब। ई कहि कऽ गौरी हँसि देलखिन, कहलखिन ई मधुश्रावणीके कथा जे कोबरमे सुन कहत सुनायत आ सुनत तकरा तऽ सोहागवती पुत्रवतीके हम वरदान देबे करबै, खास कए कऽ साधनाके हम एहन सोहागवती पुत्रवतीके वरदान देबै जे सदा सोहागवती पुत्रवती रहती, नैहरा सासुर हुनका हम धन्य धानसँ भरि देबनि। ई कहि कऽ गौरी महारानी साधनाके कोबरमे निवास करय लागलथि। साधनाके सासुर नैहरामे धन्य धानसँ भरि देलखिन। जे सुने सुनाबे तकरो मनोरथ ओ भगवती गौरी महारानी पूरा केलखिन। ई गौरी कहि कऽ गौरी महारानी साधनाके कोबरमे वास करय लागलै। सुनलहक? हँ। आ बिनी कहै छियौ काल्हि खना गौरी चोरनी छिनारि गौरी हेती से कथा कहबू। हँ हँ मछली जे ओ काल्हिो समय लगा लगा कऽ देखे कहिए देबो 2टा। हँ कहिए देबो। माछ हँ आ कनिया हँ ठीक बिनती मिनी बिनी कहै छियै। तरुआ खुआबैके मोन भेलै चोरनी भेल। की भेलौ? नहि कही ने बिनी कही, बिनी कही ने। अच्छा कहै छियै। दीप राजा उगारा हीरा मोती भर उगारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुल वंश बढ़ैत 5 बहिन विसारा बढ़ैत खोना मोना मामू बढ़ैत बाल बसंतन भैया बढ़ैत बौसकी राजा बाप बढ़ैत बौस can my बढ़ैत जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि दीप दीपा राजा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुल वंश बढ़ैत 5 बहिन विसारा बारैत कोना मोना मामू बारैत बाल बसंतन भैया बारैत बौसकी राजा बाप बारैत बौस can my बारैत जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि दीप दीपा राजा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुल वंश बढ़ैत 5 बहिन विसारा बारैत कोना मोना मामू बारैत बाल बसंतन भैया बारैत बौसकी राजा बाप बारैत बौस can my बारैत जिनका प्रसाद से बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि लाल हिंगुर लाल सिन्दूर लाल अड़हुल फूल रे तहु सजे लाल। देखलहुँ साधनक माथमे सिन्दूर रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा बिसरंग रे। पियर दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। पियर एमर पियर तेमर पियर हरदिक रंग रे तहु से जे पियर। देखलहुँ साधनक नाकमे सोन रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा बिसरंग रे। हरियर दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। हरियर लत्ती हरियर पत्ती हरियर भादवक धान रे तहु से जे हरियर। देखलहुँ साधनाक मुट्ठीमे पान रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा बिसरंग रे। कारी दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। कारी आँजन कारी काजर कारी भादवक मास के राति रे कहू से जे कारी। देखलहुँ साधनाक आँखिमे काजर रे। ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा बिसरंग रे। उजर दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। उजर दही उजर मही उजर चना माछ रे तहु से जे उजर। देखलहुँ साधनाक हाथमे शंखा चूड़ी रे। ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा बिसरंग रे। तीत दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। तीत अरेला तीत करेला तीत पटुआर झोर रे तहु से जे तीत। देखल दुनियामे सौतीन के ठोर रे। ई दोहा दोहरेला डेरा दोहा दोहा बिसरंग रे। मीठ दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। मीठ पेड़ा मीठ रसगुल्ला मीठ रसगुल्ला के रस रे तहु से जे मीठ। देखलहुँ साधना साधना बड़ के खेल रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा बिसरंग रे। ऊँच दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। से सेबो करब? हँ। कहबो कोना? कही कही कनिया कानमे। हँ कहै छै कनिया लग मोबाइल दही। ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा बिसरंग रे। ऊँच दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। ऊँच अंगना ऊँच घर ऊँच देवराक भीड़ रे तहु से जे ऊँच। देखलहुँ कनिया मायके 5-5 किलो के 2टा चूच रे। ई दोहा दोहरेले डेरा 5-5 किलो के ये कनिया। ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा बिसरंग रे। चापट दोहा कहिते डेरा तब ते लागितो रंग रे। चपट अंगना चपट घर चपट खरियान रे तहु से जे चापट। देखलहुँ जतेटा पोखरि होइ छै ओतेटा कनिया मायके भटियान रे। कनिया मायके भटियान रे। चिपरी पाठे छिपे थपा थपी की लछिलका बहेस। मैं तोरा पूछौ गे गोरी तोर स्वामी कोन बहेस। पान खा मुख छोले डंटा हाथी मारि करे बलमंता सिंह मारि के करे सियारी ताही पुरुष के हम बहुआरी। गोरी गे तू दह गोरी दह पैस करे स्नान तोहर छतिया कमल विराजो कर ब्राह्मण के दान। ब्राह्मण हो तू पढ़ल पंडित तोरो नहि भेलौ ज्ञान जे की केलक लाखो खर्चा सेहो नहि केलक लबान। जोतल खेत मोहियायल ओहिमे रोपल देसरिया धान पहिने खाइ छै सारे सुगबा तहन करै छै गृहस्थ लबान। कुसुम तोरे कुसुमावती की कुसुमय लत्तै फत मोर बियहुआ रहिते कुसुमा ऊपर मोड़ायत तों छत। के तू थीक बाट बटोही के कमल के फूल खोपा मे के रखतौ पियवा होइते चंपा फूल। फूल एकटा दहक कनियाक हाथ के दहक देलिए। अच्छा। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल पहिला कोना ओहि बिनी से उठल बसात बर कनिया के दुख बिख ने आबे पास। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल दोसर कोना ओहि बिनी से उठल बसात बर कनिया के दुख बिख ने आबिह पास। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल तेसर कोना ओहि बिनी से उठल बसात बर कनिया के दुख बिख ने आबिह पास। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल चारिम कोना ओहि बिनी से उठल बसात बर कनिया के दुख बिख ने आबिह पास। भए गेलौ? हँ भए गेल। अच्छा फूल छिड़ियाबै के गीत कहियौ? हँ कहियौ। हँ एकटा आर रहि गेलो हमरा थोड़ी मोन पड़बै छै। दाइ कहै छै की बुझै वाला कहाँ कहली। पुरैन के पात झिलमिल लता तैचर बैसली बिसहर माता हाथ सुपारी खुइचा पान बिसहर करती बर कनिया के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता तैचर बैसलथि बिसहर माता हाथ सुपारी खुइचा पान बिसहर करती बर कनिया के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता तैचर बैसलथि बिसहर माता हाथ सुपारी खुइछा पान बिसहर के करती बर कनिया के शुभ कल्याण। दऽ कनिया के फूलक डाली लऽ कऽ। हँ कही ने तू गीत कही ने। अच्छा कहै छी। फुलबरिया है कितना दूर, गमक लगे फूलों के। फुलबरिया है कितना दूर, गमक लगे फूलों के। उस फुलबरिया में क्या क्या फूल तो है, उस फुलबरिया में क्या क्या फूल तो है। बेली चमेली अरहुल, गमक लगे फूलों के। बेली चमेली अरहुल, गमक लगे फूलों के। फुलबरिया है कितना दूर, गमक लगे फूलों के। उस फुलबरिया में क्या क्या फर तो है, उस फुलबरिया में क्या क्या फर तो है। बेली चमेली अरहुल, गमक लगे फूलों के। बेली चमेली अरहुल, गमक लगे फूलों के। फुलबरिया है कितना दूर, गमक लगे फूलों के। उस फुलबरिया में क्या सब बजतो है, उस फुलबरिया में क्या सब बजतो है। ढोलक हारमोनिया सितार, गमक लगे फूलों के। ढोलक हारमोनिया सितार, गमक लगे फूलों के। फुलबरिया है कितना दूर, गमक लगे फूलों के। उस फुलबरिया में क्या क्या घूमतो है, उस फुलबरिया में क्या कौन घूमतो है। राम लखन चारों भाई, गमक लगे फूलों के। राम लखन चारों भाई, गमक लगे फूलों के। फुलबरिया है कितना दूर, गमक लगे फूलों के। पावनी एक हम पूजब महादेव, आन दिया सिंदूर बेसाही गे माई। हमरो जंगल में गौरी सिंदूरियो न बसाए, भस्म लाए करुणी से तार गे माई। पावनी एक हम पूजब महादेव, आन दिया सब रंग फूल गे माई। हमरो जंगल में गौरी मली बन बस ये, आक धतुर लक करुणी से तार गे माई। पावन एक हम पूजब सदा शिव, आन दिया चुंदरी बेसा के माई। हमरो जंगल मोटाइयो न बसाए, बघाम्बर लाए करुणी से तार गे माई। पावनी एक पूजब महादेव, आन दिया सब रंगा वेद गे माई, हमरो जंगल में गौरी हलियो न बसाए, भांग लक करुणी सतार गे माई, पावन एक हम पूजब महादेव, दिया धूप दीप बेसाही गे माई, हमरो जंगल में गौरी बानियो न बसाए, गोगुल लाए करुणी से हार गे माई। आब कनियाँके एकटा आब एकटा कहि कऽ अथी अथी कनियाँके मिनती सब कहि कऽ गोर लगा कऽ तहन अहाँ एलियै, अथी काल किया नहि एलियै? एकटा कोबर कोनो नया सन के कहियौ ने। आँय? कोबर एकटा कहियौ ने नया सन के। की कहब? कोबर। हमर ननद कहै छथुन एकटा कोबर कही, कोबर मे। कोबर, अच्छा कोबर एकटा कहि दै छी। हँ जरूर कहबो, जरूर कहबो। तोहरो तू तऽ बहिन छेबे करे, तोहर ननदो हमर बहिने छै, हम कोबर सुनाइए दै छी अपना बहिन सबके। आओर की सही बात छै। बहुत तेज छी, दुनू तरफ से बहिने बना लेली। अच्छा ठीक छै, कहै छी। एना लगी कोबर में हीरा झलक रही है, एना लगे कोबर में हीरा झलक रही है, ससुर जी से जाके कहना बंगला सजा के रखना, ससुर जी से जाके कहना बंगला सजा के रखना, बंगला में बैठने वाले दामाद आ रहे हैं, महफिल में बैठने वाले दामाद आ रहे हैं, एना लगी कोबर में हीरा झलक रही है, सासू से जाके कहना कोबरा सजा के रखना, सासू से जाके कहना कोबरा सजा के रखना, कोबर में बैठने वाले जामाई आ रहा है, कोबर में बैठने वाले दामाद आ रहा है, एना लगी कोबर में हीरा झलक रही है, सरहुज से जाके कहना खाना बना के रखना, सरहुज से जाके कहना खाना बना के रखना, खाना को खाने वाले नंद से जी आ रहे हैं, खाना को खाने वाले नंद से जी आ रहे हैं, एना लगी कोबर में हीरा झलक रही है, ताली से जाके कहना पलंगा सजा के रखना, साली से जाके कहना पलंगा सजा के रखना, पलंगा पे बैठने वाले जीजा जी आ रहे हैं, लगी कोबर में हीरा झलक ये है, साली से जाके कहना, पलंगा सजा के रखना, पलंगा पे बैठने वाले जीजा जी आ रहे हैं, ना लगी कोबर में हीरा झलक रही है, साधना से जाके कहना, श्रृंगार करके रहना, साधना से जाके कहना, श्रृंगार करके रहना, श्रृंगार देखने वाले की नाम छियै दूल्हा, नाम कही हुनकर, श्रृंगार देखने वाले दूल्हा जी आ रहे हैं, श्रृंगार चूमने वाले दूल्हा जी आ रहे हैं, नैना लगी कोबर में हीरा झलक रही है। बहुत वाह, भए सुन्दर। गेलौ। हँ भए गेलौ, भए गेलौ। बहुत सुन्दर, थाकि गेल आब। हँ। अच्छा, आब गोर लगा दऽ। आबे ऑनलाइन। अच्छा ठीक छै, गोर लगा दऽ। हँ ऑनलाइन। ठीक छै, भगवती सोहागवती पुत्रवती राखै, दुनू ननद भौजके पुतोहुके भगवती सब मनोरथ पूरा करै। ठीक छै, सुनी ने, हमर ननद कहै छथुन की की जे राजा रहतो ने घर में तऽ फेस टू फेस बात करिहें। ओकरा रहै छै ने, हमरा तऽ अपने चाहै छी देखै लए, तोरा सबके मोन औनाइ यऽ बुझली। नहि कहै छै। तोरो कनिये टामे देखलियौ। अच्छा आब राजा अङ्गनामे एतौ ने तऽ काल्हि कहिन बिक्कीके राजाके एक गोटा दू गोटा कहि देतै ने जे काल्हि खना एकदम अथी लगा देतै, जब कम से कम हमहूँ देखबै, हमरो तऽ देखतै। ठीक छै, ठीक। हँ ठीक छै। ठीक छै। हँ तू तू राजाके बात कहियन, बिक्कीके लगा देतौ राजाके, तू अपनोसँ खुद कहियै। ठीक छै, ठीक। गोर लागै छै। ठीक, खूब भगवती सोहागवती पुत्रवती राखैत, मनोरथ विषहारा पूरा करैत।